हमरा मारलक ना से नहि तऽ चाची हम माय के कहि देबै, एहिके छोड़बै नहि। ओकरा मायके, ओकरा मायके टिटौरी भऽ जाय, ओकरा बहिनके नोचनीके बेमारी धऽ हमरा मारलक। ओहि चोरीके तऽ हम छोड़बै नहि। माय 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 गे गे माय। की भेलो बेटा रे? तोरा के मारलकौ? तोरा के मारलौ? कोन दोस्त के बेटा बेटी मारलौ हमर बेटा के? के मारले बाबू, बताओ त। नुनू रे नेनू, तोरा के मारल तो रे? बात ना तू, बात ना। अपन सुपड़िया गाछ नहीं है गान आम वाला? हाँ। उहे आम तोड़े चले सुपड़िया वाला जलकुमिया ओकान, आ ओकरा साथे जे लुत्ती रहे ओकर लुत्ती चौरी। हाँ। उहे ला कहलिए, आ एक तो भी मार लेते आला हमरा मारला, मारत मारत सुपारी जगह टेटर उगा देला। वो दोनों छोड़ी के आते हिम्मत के हमर बेटा के मारल कहिया? हाँ। तो मुरी मछर के चूल्हे में घुसा देबै एखन के। टेटर देखी नहीं, एते बड़का उगा देला, एते बड़का। बाबू के बाबू के बाबू के आलू टोपिया के जगावी तर के है। आलू जी का उगा देल के टोपिया के तर में। चिंता नहीं करना तू, काहे तोहर दादा के कहबै आ तब तोहर दादा जेतौ अब धोची सबके की करते सब देखने। चल तू पहले, चल तोहर दादा लग। चल ना दादा के कहिए। चल ना। ई नंगर खट्टी धोथिया भैंसी आय खाली खाई है आ खुचुर खुचुर हो गई है आय, आ ना डिरियाई है ना भोमियाई है। ई कहिया पाल खात से नहीं जाए। दिन राति खाली बैठ कऽ हम बथानी में एकर मुँह तकैत रहै छी कि एके बेर भोमिएतै तऽ पारा से देखा दितियै, आ से धोतिया खाली खाय में लागल रही है आ खुतुर खुतुर हो गई है, खुतुर खुतुर हो गई है आय। आ दोसर के माल साल जे है खाली दूध बमियाबै है आय, आ से हमर माल। बाबूजी। बाबा। रे बौआ, की भेलौ रे? की भेलौ? ए दादा। रे, की भेलौ? जल्दी बात। मारत मारत गगना का टेटर अलगा देलक हमरा। मरला चौहा? हाँ। रे, के रे? के सैया दही मरला कहूँ तोरे? ए ते गगना बीचे कपार पर टेटर के टेटर अलगा देलकै। बाप रे बाप, आय सुआइत हमर पोता कोन है? ई बीचे कपार में अलगा देलकै टेटर। बेटवा दही के तम छोड़बै नै। के मारलक हो? नाम कहो ओकर। अपन सुपड़िया वाला गाछ नहीं आम के? हाँ हाँ हाँ। उहे ओगरे चलिए, औ जलकुमिया चौरी औ लुत्ती चौरी दुनू एला आ तोरे लगले। उहे ला हम कहलिए तऽ हमरा टेटर जगह में कना लगा देला। देखियो, ई मजाल ओकरा ये हमरे गाछ या हमरे पोता के मारलक। हाँ आ ओ ओतबे ने बाबा, पेड़ पकड़ के से घिसला घिसला के मारे चल हमरा। बाप रे, तऽ पोनो चेठा गेल हो तब। ओ देखो, पाइट गेलै। ई पूरा छिल देने है। जाइथिन ना, जाइथिन ना गाछी में। चल। चल ना। हम छोड़बै नहीं। चल। जे होतै से करबै। हमरा पोता के मारलक हँ बचिया के बेटी कनिया। हाँ बाबूजी। मुँह की तकै छी रे? कैस के फाड़ा बान्हू आ यहाँ बनि जाओ झांसी के रानी आ हम बनि जाइ छी महाराणा प्रताप। हाँ। गांव के टिन्ही टोला के सतघरिया से मैंने सुनी कहानी थी, गांव के टिन्ही टोला के सतघरिया से मैंने सुनी कहानी थी, खूब लड़ी मर्दानी वो तो झांसी वाली रानी थी। टुरु टुरु। झांसी रानी बन जाओ। टुरु टुरु टुरु। चलू। टुरु टुरु। ओकरा तऽ हम जेहन तोहन कऽ देबै। ये फुटबो नहीं करै छै। नहीं नहीं फुटला। ए कहाँ फुटे छै? नहीं फुटला। ये फुटबे नहीं करै छै। तू फोड़ ता, दम लगा के फोड़। एमे फोड़। हाँ हाँ, फुटि गेलै। गे माय, गे माय, कते नीक आम छै गे। खोला खोला। नहीं पर तुम ये भूल गए। मस्त हो ना? मैं मस्त कुरी मस्त जबरदस्त गुंडी हूँ, मैं मस्त कुरी मस्त जबरदस्त गुंडी हूँ। और तो कतनो भी बड़का गुंडा रहो ना, वैसे बड़का गुंडी नहीं हम छिए। ये हम ककरो से कम छियै? ककरो भी गाछ लो, लेकिन राज हमर चले छे। चुना लाल जो ह अपन पुरखा के गेल ह कहै ले दादा के मम्मी के बोला के आनबै मार खियाबै, ओकर से कम छियै? गे, वो अपन दादा के बोलाओ या परदादा के बोलाओ, की उखाड़ लेते हमर? कलेक्टर है की मार देता? जे हमरा पोता के मारलक हन। ओए, नीचा उतर, नीचा उतर। की रे, की बुझा गया? की बुझाइ हौ? हमरे बेटा के मारै छै, हमरे गाछी में आम मार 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 जानी के पहले। की बुझाइ हौ? क्या क्या की बुझा गया? हमरा पोता के क्या की बुझाउ तोरा गे? हमरा पोता के तू मारले? हां, तोरा तो हम जे है ऐसी के तैसी, जे हटौ से भ जेतौ। कोना बापा कटनी हमरा पोता के मारले, आ चूल्ही न मुरी झाड़ा के बौजे भुज भुज खाबौ, भुज भुज खाबौ, बड़ा मरुआ के रोटी संगे खाबौ जे भुज भुज खाबौ। गे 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 निराशी। मार ले मार, चलो ये चले ना मारे जा बाबा, माला ना तू मार, मारा चल। गे कोना बापा कटनी हमरा पोता के मारले, चूल्ही में मुरी झाड़ के बौजे भुज भुज खेबौ, भुज भुज खेबौ, मरुआ के रोटी संगे खेबौ गे भुज भुज खेबौ। माला तू मरुआ के माला बाबा, यो चले हमरा माल, यो चले माल जा। क्या फसिया क्यों निराशी? गंदा गए गट्टी पे लगे ये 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 गंदे गे चली जा, चली जा काटल से, चली जा काटल से, गे चली जा, गे चली बाबा, रुक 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 ना, रुक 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 रुक, धोतिया के बेटी बाबा के देखने बाबा के की बगले के बाबा हो, बाबा की बेला हो बाबा। बौआ रे, ई फोना पर, ई फोना पर हाथ लेलक दाँत। के उ चली जल जल कमिया चली। कमिया छौरी। बाप रे बाप, हो दादा, हो दादा, हो तोला पता है वो छोरी के की काटने चले? नंगा छत्ता वाला कुत्ता काटने चले। बाप रे, हो सच्चा वाला कुत्ता काटने छलै? हो हो हो, बिक तो ले जेते। अब तो बाबा के एक हाथ हाथ के छुइया पालते ढोली में, बलका बलका छुइया भोक देते ढोली में। हाय, सुइया पड़ते हमरा बड़का बड़का हो हथौड़ी में। बाप रे बाप, आइ आइ तक हमरा जाड़ बोखार जे लागल तऽ एको गो सुइया नहि लेली। आइ आ टैबलेट पर हम काम चलबै छली, लेकिन हमरा आइ तीन तीन गो सुइया पड़त वह कुत्ता के बिखवाला। बाप रे, हम केना जियब रे बाप? एते मोट के छुइया लो, एते मोट के, एते मोट। सरबा, पहिले किया नहि कहला तू रे जे छौरी के कुत्ता काटने छलै? हम की जाने गेलिए, ते तो हम ओकरा के भाग गेलिए ना, ते चल फुला देलकै, लेकिन ओकरा देह में नहीं भिलिए हम। बुझिया, अपने तू होशियार भऽ गेला आ हमरा हुला देलक खेती में। आँय, बुझियो सरबा, पता रहते ई बात तऽ हम नहीं अयती। ई दतकटिया छौरी से फरियाबे ला। कनिया। हाँ बाबूजी। आब हमरा जे है जल्दी से भिंडी ल चलू आ हमरा जल्दी से इलाज कराओ। बाबूजी चिंता नहीं करथिन, झाड़ फूक से ठीक भेलन तो भेलै, नहीं तो 9 गो सुइया ढोरी में पड़बे करते, ठीक भ जेथिन। 9 गो सुइया ढोरी में पड़ते।